सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार। मिथिलाक सांस्कृतिक जीवनमे मधुश्रावणी पाबनिक महत्वपूर्ण स्थान अछि। ई पाबनि प्रायः मिथिलेटामे होइत अछि तेँ एकर महत्व आओर विशेष अछि। एहि अवसर पर कन्या विवाहक प्रथम वर्ष श्रावण मासमे नाग पूजा करैत अपन सोहागक दीर्घ कामना करैत छथि। ई पूजा 13 दिन धरि चलैत अछि। अपन मिथिला संस्कृतिक जीवित रखबाक लेल एगो हमर छोट प्रयास अछि। हम मधुश्रावणीक पूजा ओरियान, विधि, कथा आओर ओकर समापन तक के वीडियो बनाबऽ जा रहल छी। अगर कोनो एहिमे त्रुटि भऽ जायत तऽ ओकरा क्षमा करब। विवाहक पहिल वर्ष साओन बदी चौठकेँ पबनैतिन दाइ सभ नहा खा करैत छथि। ओहि दिन घरक सफाइ, पूजा स्थान पवित्र केनाइ आओर संध्या समय जाही, जूही, अगर, तगर, नीम, दारिम तथा फल, फूल, मेहदी, पात लोढ़ि कऽ डाली सजाबैत छथि। पूजा स्थान पर अरिपनक लेल पिठार पीसि कऽ चौकोर अरिपन घेरा बनाओल जाइत अछि। घेरा के अन्दर सब अरिपन पड़ैत अछि जाहि मे सूर्य, चन्द्रमा, कलश, पुरहर, पातिल, नवग्रह, लावा, साठि, नागभाग, गौरी, कुसुमावती, पिंगला, लिली, चनाइ आ दूटा नमहर-नमहर मैना पातक अरिपन रहैत अछि। बीचमे नैवेद्यक लेल गोल अरिपन होइत अछि। रातिमे गौरी सेहो बनायल जाइत अछि जाहिमे गोसाउनिक गीत गाबि कऽ सिलौट पर हरदि, कुसुमक फूल, सिन्दूर, पान, दूबिसँ पीसि कऽ शिवलिंगक आकारक प्रतिमा बना कऽ नव ढौरल सरबामे राखि पान तथा लाल टुकड़ासँ झाँपि कऽ राखल जाइत अछि। जाही जूही पीसि कऽ पाँचटा पूरामे राखथि। चारिटा मैनाक पात पैघ-पैघ राखथि जाहिमे साँपक चित्र बनत। एकटा पात पर 100 चाननसँ आ एकटा पिठारसँ साँपक चित्र बनत नागवला। दोसर पात पर 100 पिठारसँ आ एकटा चाननसँ लिखथि। ई दुनू पात उत्तर दिसक मैना पातक अरिपन पर राखथि जाहिमे चाननवला ऊपरमे पिठारवला नीचाँमे। अहिना तेसर पात पर सिन्दूरसँ 100 आ काजरसँ एकटा नागिन साँपक चित्र बनाबथि। चारिम पात पर काजरसँ 100 आ सिन्दूरसँ एकटा चित्र लिखथि। ई दुनू दक्षिणवला भागमे राखथि जाहिमे सिन्दूरवला ऊपरमे आ काजरवला तरमे। आ नहि हुअए तँ पाँचोटा बना लेब। कुसुमावती, पिंगला, चनाइ एवं लिलीक पूजा लेल केरा पात पर पूरा बनाओल जाइत अछि। नैवेद्यक वस्तु जेना अरबा चाउर, चूड़ा, चुड़लाइ, नाना प्रकारक फल, चीनी, लावा, भीजल औंकुरी इत्यादि व्यवस्था राखक चाही। चनाइक लेल एकटा डालीमे अरबा चाउर, पाइ, जनउ उज्जर आ एक छाँछीमे दही रहैत अछि। बिन्नीक मोटरी हेतु एकटा लाल रुमाल वा टुकड़ामे धनी, धान, दूबि, हरदि, सुपारी, बड़की छोटकी अराँची, जाफर, लौंग, बड़की छोटकी हरीर, हररे, बहेर आओर पाइ ई वस्तु प्रत्येक 14-14 टा लऽ कऽ पोटरी बनाबथि। पुरहर पातिल आ कलशक तरमे धान रहक चाही। गायके दूध, कुसुमक फूल, पान, सुपारी, साँख, सहेली, गौरीक लेल लाल पीयर फूलक माला, नीमक पात, नेबो, अमतौआ दारिम, पखुआ, नेंगरा कुश, धामिक पात, दूबि, बेलपात इत्यादि पूजामे रहब आवश्यक अछि। आब पूजाक दिन भिनसरे नित्यकर्मसँ निवृत्त भऽ कनियाँ अपन सासुरसँ एलहा लाल पीयर साड़ी, लहठी सभ पहिर कऽ पूरा सोलहो श्रृंगार गहनासँ युक्त भऽ ओहि पवित्र पूर्वक भगवतीके स्तुति गीत सुनैत अपना कुल देवता लोकनिक प्रणाम कय पूजा पर बैसथि। एहि बात पुरहर आ कलशके नीचाँ धान राखि अपन-अपन अरिपनक स्थान पर राखथि। कलशमे जल भरि आमक पल्लव दऽ देथिन। तकरा बाद पातिलमे दीप लेसथि। आब अपन आसन पर बैसि कऽ मोनसँ सभ देवताकेँ प्रणाम करथि। गीत-गाइन सभ गीत गाबथि। सभसँ पहिने विवाहसँ जे गौरी पूजा करैत छथि से गौरीकेँ पहिल अरिपन पर राखथि। तखन सासुरसँ एलहा गौरी राखथि आओर बादमे तेसर फूल पर अपन अखन जे बनेलथि हेँ मधुश्रावणी दिन से गौरीकेँ दऽ क्रमशः अरिपन पर राखथि। एकटा केरा पात पर नैवेद्य आओर एकटा पर फूल, चानन, बेलपात, धूप, दीपक व्यवस्था राखथि। तखन गौरी पूजा आरम्भ करथि। अपन दहिना हाथक अंगूठा आओर अनामिका अंगुलीकेँ मिला कऽ चुटकी बना कऽ ओहिमे सिन्दूर उठाबथि। एहि मन्त्रसँ पूजा करथि, हे गौरी महामाये, चन्दन डाली तोड़ैत एलहुँ, सोहाग भाग बँटैत एलहुँ, फूलक माला अहाँ लिअ, सोहाग भाग हमरा दिअ। स्वामी पुत्र सहित गौरियै नमः। एहि मन्त्रसँ तीन बेर सिन्दूर लऽ गौरीकेँ आवाहन करथि। तीनू बेर मन्त्र पढ़थि। तीन बेर सिन्दूरसँ पूजा केलाक बाद गौरीकेँ जलसँ, फूलसँ, बेलपातसँ नैवेद्य सभ किछु अर्पित करथि। तीन-तीन बेरके जेना गौरीके पूजा करै छी तहिना कऽ कऽ गौरीके पूजा कऽ प्रणाम करी। आब कलश पूजा कनियाँ करती। हाथमे अक्षत लऽ नमः शान्ति कलशाय इहागच्छ इह तिष्ठ ई कहि कलशकेँ आवाहन करथि। फेर जल, फूल, अक्षत, चानन, उजरा चानन, ललका चानन, दूबि, बेलपात, फल, धूप, दीप, नैवेद्य, ताम्बुल जथाभाग नमः शान्ति कलशाय नमः। अन्तमे क्षमा याचना एक पुष्पांजलि समर्पयामि कहि हाथ जोड़ि प्रणाम करथि। एहि अनुसार क्रमशः सब पूजा करथि, सूर्य, चन्द्रमा आ नवग्रह। तत्पश्चात विषहारा, नागभाग दम्पत्ति के पूजा करथि। बरसीक पूजा चनाइ, कुसुमावती, पिंगला, लीली, सतभगनी आ 60 माने षष्ठी देवीके पूजा बारी बारीसँ सब चीजसँ युक्त कऽ चढ़ाबथि। सब पूजा केलाके बाद पबनैतिन बिन्नीके मोटरी खोइछामे लऽ कऽ पाँचो बिन्नी क्रमशः तीन बेर सुनै छथि। सुनलाके बाद कथा सुनै छथि जे तेरहो दिन भिन्न-भिन्न कथा होइत अछि। सब दिन कथाके बाद बाँचो बिन्नी सुनब अनिवार्य अछि। बाँचो बिन्नी सुनि कऽ जे डालीमे फूल सजने रहैए लोक से 22 फूल रहै छै ओ फूल छिड़ियबैए कोबरमे सब विषहाराके ओ फूल छीटि कऽ तखन सब देवताके प्रणाम कऽ बिन्नी मोटरीके कलशपर राखि अपन कुल देवता तथा श्रेष्ठ लोकनिके प्रणाम कऽ पूजा करयवला साड़ी बदलि नियमपूर्वक राखथि कारण एहि साड़ीसँ 15 दिन तक पूजा कयल जायत। सब दिन बेरू पहर खन जाही जूही फूल पात इत्यादि लोढ़ि कऽ हाथ पएर धो कऽ ओकरा सजा लै छथि डालीके। तखन खोइछामे बिन्नीके मोटरी लऽ तीन बेर पाँचो बिन्नी सुनै छथि। एक बेर फेर पुनः बाँचो बिन्नी सुनि पातिलमे दीप लेस धूप दीप देथिन। गीत गाइन सब लोकनि साँझमे साँझ आ कोबर गौती। मधुश्रावणीसँ एक दिन पूर्व कथा समाप्त भेलाक बाद कलश छोड़ि सब देवताक विसर्जन भऽ जेतनि। पहिलुका अरिपन आ सब पात पूरा हटाय पूजाक स्थानकेँ नीपि पुनः पहिनहि जकाँ सब ओरियाओन हेबाक चाही। एहि दिन वरक उपस्थिति आवश्यक छनि। हुनक परिछनि होइतनि। मधुश्रावणी दिन पंचमीए दिन जकाँ सभटा पूजा यथास्थान करथि। आइ वर नव वस्त्र पहिरि नव पाग दोपटा राखि कनियाँक पीठ पर हाथ रखने पाछूमे बैसल रहथिन। 14 टा डाली, 14 टा पनपथिया, 14 टा नदियामे दही, 14 टा लीली मौनीमे श्रृंगारक चीज-वस्तु आ नव पीयर कपड़ासँ बान्हल एकटा डोका जकरा ऊपर सिन्दूर काजर लागल रहक चाही। आइ पबनैतिन गौरीकेँ चूड़ा-दही, लावा, अँकुरी, आम, कटहल, केला, लताम, पनपथिया आदि उत्सर्गथि। पूजा सम्पन्न भेलाक बाद तीन बेर बिनी सुनि श्रीकर राजाक कथा सुनथि। तखन गणेश जी द्वारा सोहाग मथबाक कथा सुनथि। तहन आम, बेल तथा नीम तीनू काठीके तीनू काठके बामा हाथे पकड़ि बामा जाँघ तर कऽ राखि तामामे राखल धान, धनी तथा पानिके मथैत रहथि। कथा समाप्त भेला पर पुनः एक बेर बिनी सुनि जेठ छोटके अनुसार 10 गोटे इहबके बामा हाथे तामासँ बाहर कऽ धान आ धनीक सोहाग देल जाय। आब बरक हाथे कनियाँकेँ पुनः सिन्दूरदान कयल जानि, तहन कुलक अनुसार टेमी देल जाय। आब हम टेमी देबाक सामग्री और विधि बतायब। सरबा एकटा, टेमी 4टा, आरत पात 6टा, पानक पात 6टा, 4टा आरतक पात और 4टा पानक पात साटि कऽ बीचमे भूर कऽ देबै। 2टा पानक पात और 2टा आरतक पात साटि कऽ बरके हाथमे देबनि, आँखि झँपथिन। चारू टेमीके घीमे भिजा देबै। विधकरी हल्के हाथे टेमी लेसि कऽ कनि दुनू ठेहुन और दुनू पैर पर सटा देथिन। बादमे चानन लगा देथिन। मधुश्रावणीके ई विधि सबटा हम एहि वीडियोमे बतेलहुँ हँ आ अगिला वीडियोमे हम एक एक दिनका कथा एक एक वीडियोमे अलग अलग हम बतायब। धन्यवाद।